बालेंद्र जी को समझाए कौन, उनको कौन सा, अभी युवक है वो, अभी राजनीति का बहुत अनुभव नहीं है, गंभीर नहीं है। भारत के प्रति उनका रवैया अच्छा होना चाहिए। नेपाल के प्रधानमंत्री बालेन शाह उर्फ बालेन के नजरिया और दृष्टि भारत प्रति ठीक नहीं, रवैया ठीक नहीं, ऊ हम नहीं कहै छी। विश्व प्रसिद्ध हिंदू धर्मगुरु स्वामी भद्राचार्य महाराज के कहब छनि। आई जानकी मंदिर के दर्शन के क्रम में प्रत्येक वर्ष जकाँ जानकी नवमी के अवसर पर अबै छथिन दर्शन करबाक लेल। ओहि प्रकार अहू बेर आयल छलखिन हेँ और पत्रकार सबके भेंट घाट में हुनकर जे बातचीत भेलनि ओ कहलखिन जे बालेन्द्र शाह के जे भारत के प्रति जे ओ रवैया छनि ओ ठीक नहि छथि। कतौ ने कतौ जाकऽ ओ हिंदू विरोधी सेहो आरोप जे छै से लगेने छलखिन। एहिसँ बरु जे वीरेंद्र राजा छलै ओहि समय जे छै से ठीक छलै कि यथार्थ में जे अखन देखल जाय जे अखन ई अवस्था आयल अछि सीमा नाका के कारण से जे भारत और नेपाल के बेटी रोटी के संबंध छल ओ कतौ ने कतौ जाकऽ खलल भऽ रहल अछि, कतौ ने कतौ जाकऽ जे छै से पिनबाधा उठि चुकल छै। एहि के कारण से कहलखिन कि हुनकर कहब छनि जहिना के तहिना हुनकर बात अपने सबके समक्ष रखै छी। इतना अच्छा लग रहा है, मैं तो अपने समधियाने में आया हूँ, मुझे बहुत अच्छा लग रहा है। तो क्या कहना चाहते हैं, आज जानकी नवमी भी चल रहा है? मैं यही कहना चाहता हूँ कि नेपाल समृद्ध हो और किसी देश के ऊपर निर्भर न हो, विशेषकर चाइना के ऊपर कभी निर्भर नेपाल न हो, ये मैं भगवान से प्रार्थना करता हूँ। चाइना और अमेरिका के ऊपर ही निर्भर न हो। भारत का इससे संबंध है, हम भारत हम लड़के वाले हैं, लोग हैं। भारत ने निरंतर नेपाल की सहायता की है और करेगा। मैं बालेंद्र जी से भी कहूँगा कि उनका मन भारत विरोधी नहीं रहना चाहिए। नहीं, हाँ। नहीं, हम तो सहयोग कर ही रहे हैं, बराबर सहयोग किया, क्या नहीं सहयोग किया हमने। पर बालेंद्र जी को समझाए कौन, उनको कौन सा, अभी युवक है वो, अभी राजनीति का बहुत अनुभव नहीं है, गंभीर नहीं है। भारत के प्रति उनका रवैया अच्छा होना चाहिए, स्निग्ध होना चाहिए, हो जाए। परंतु बालेंद्र जी के रवैये से तो बड़ा कष्ट हो रहा है। कैसा कष्ट हो रहा है? उनको भारत के प्रति न जाने को उनकी उनकी दृष्टि अच्छी नहीं है, और दूसरी बात ये हिंदुत्व के प्रति उनको प्रेम नहीं है। मैं खुल कर कह रहा हूँ। उनको क्या करना चाहिए? उनको हिंदुत्व के प्रति आकर्षण होना चाहिए। और मैं तो यही कहूँगा कि जो परंपरा वीरेंद्र विक्रम देव जी के समय में थी, वो परंपरा फिर यहाँ आए तो बहुत अच्छा हो जाए। राजा भी आना चाहिए निश्चित। यहाँ धर्मांतरण भी बहुत हो रहा है, बहुत अधिक धर्मांतरण नेपाल में हो रहा है, और मुस्लिम समुदाय भी बहुत बढ़ता जा रहा है। भगवान करे भारत और नेपाल दोनों मिलकर एक महाशक्ति का आविर्भाव करें। यहाँ तो नौलखा मंदिर हमारी भारतीय महिला ने ही बनाया, मध्य प्रदेश की विश्वान कुंवर ने, और हम सीतामढ़ी के पुनौरा धाम में हम 67 एकड़ में बना रहे हैं बाल सीता जी का मंदिर। कि वास्तव में अखन जे वैशाख 1 गते सँ नेपाल के प्रधानमंत्री जे अखन कही त नेपाल के नेपाल सरकार अखन जे लगेने छथिन 100 रुपया के ऊपर सँ सामान जे छै से नेपाल नहि लाबि सकै छी, त ओहि के कारण सँ आत्मा कही त आगे सँ जे छै से धर्मगुरु के आगा सँ आकलन छै। कियाक त हुनका देखल जाय त कहै छै मानव रूपी भगवान आदमी हुनका मानै छै, महीनो महीनो दिन तक जे छै हुनका आश्रम में जाकऽ आदमी सब लाइन में लागल रहै छै। कि यथार्थ में हुनकर जे छै से ई चीज जे कहलखिन ओहि सीमा नाका के कारण सँ अथवा हुनका और चीज के जे छै से आभास भऽ रहल छनि। ओ किया कहलखिन जे अमेरिका सँ और जे छै से विशेष कऽ कऽ खास कऽ कऽ चीन सँ जे छै से कोनो प्रकार के जे छै से संबंध नहि राखऽ के चाही। आत्मनिर्भर तऽ ओना कहलखिन कोनो देश पर नहि रहऽ के चाही, लेकिन खास कऽ कऽ विशेष जे चीन और अमेरिका सँ जे छै से हुनका कोनो प्रकार के कहलखिन आत्मनिर्भरता नहि बनऽ के लेल नेपाल सँ। किया वास्तव में कही ई सीमा नाका के कारण से छै कि वास्तव में जे त्रेता युग सँ प्रभु श्री राम और जे सीता माता के जे विवाह भेले छै ओ संबंध अखन तक बरकरार अछि। ओ अखन जानकी नवमी के अवसर पर तऽ ओना आयल हँ, लेकिन विशेष कऽ कऽ जे ओ कहलखिन जे हम अखन समझौना में आयल छी, हम लड़का पक्ष सँ छी, अखनो तक ओ निरंतरता देने छथिन। आबऽ वाला पीढ़ी के सेहो संदेश देबऽ चाहै छथिन। ओहिसँ पहिलो बेर आयल छलखिन तऽ नेपाल हिन्दू राष्ट्र बने, अखनो ओ चाहि रहल छथिन कि राजा के पाला जे छै से ठीक छलै, कि ई आब जे छै से वास्तवमे नेपाल हिन्दू राष्ट्र हैत। क्या ई चीज कहलखिन, की कारण छै, आब ओ चीज जे छै से आगाँ वाला आबऽ वाला समय जे छै से मतलब बतायत। लेकिन अखन जे एकटा कही तऽ गंभीर प्रकार के जे छै से आरोप अखन नेपाल सरकार बालेन्द्र प्रति जे छै से अखन लगेलखिन हेँ। देखू आब की होइत अछि। अखन के लेल जे छै टीवी टुडे सँ हम विदा लेब। नमस्कार।